उएह कमाइ छलै। एगो एगो बेटा जेठका अइ, नहि कमाइ, गजेरी भङ्गेरी गाँजा भाँग पीही। आब ओकरे कमाइ खाइ छलियै आ रहै छलियै। दूगो छोटे छोटे बच्चा हइ, उएह कमाइ छलै तऽ खाइ छलियै। अपने घरे खेती गृहस्थी, ओकरा नहि जनमे, ओकरा नहि बोन नहि जाइ हिकै। की व्यथा छै मायके जे एकटा बेटा जेठका गजेरी भङ्गेरी भऽ गेलै, जे कमाइ छलै से कमाइवला चलि गेलै। एहिठुनका राजनेता जातिपर, धर्मपर इत्यादि इत्यादिपर वोट तऽ लऽ लै छै। कखनो अहाँके जातिक जहरके ओहि चाशनीमे जे छै से डुबा देत जे अहाँ मण्डल छी तऽ अहाँ ब्राह्मण छी, तऽ अहाँ राम छी, अहाँ पासवान छी, अहाँ हिन्दू छी, अहाँ मुसलमान छी। लेकिन ई बच्चा 11 दिनसँ मिसिंग छै। कि केओ गोटा कोनो नेता, केओ गोटा आयल, कोनो अधिकारी एखन तक भेंट करै लए अहाँ सबके? यौ, अभी तऽ हमरा एक दिन भेंट भेलै आ एक दिन अयली तऽ नहि रही, चलि गेल रही जयनगर हॉस्पिटलमे भर्ती रही, दबाइ बीरो करबऽ तऽ नहि भेंट भेल। उड़ीसा के बालासोर में भेल भीषण रेल हादसा के लगातार अपडेट हमरा सब करबाक कोशिश कऽ रहल छी और एखन मधुबनी और दरभंगा जिला के जे व्यापक रूप से लोक सब हताहत भेल छथि ओ तमाम जगह पर जाकऽ हमरा सब एहि न्यूज़के देखेबाक कोशिश कऽ रहल छी। हालाँकि सोशल मीडियाके एल्गोरिदम छै, तकरा लेल तऽ ई न्यूज़ पुरान भऽ गेलै, लेकिन बहुत एहन परिवार छै जाहि परिवारके लेल ई प्रतिदिन जे छै से एकटा नमहर लड़ाइ छै। आओर खास कऽ अगर दरभंगा प्रमण्डलके अगर हमरा सब बात करी तऽ दरभंगा मधुबनी जिलामे या समस्तीपुरके सेहो अगर हम लऽ ली तऽ ओहिमे सबसँ बेसी जे इफेक्टेड, जब सबसँ बेसी जे प्रभावित जगह रहलै ओ अहाँके भारत नेपाल बॉर्डर पर, जो कि महिनाथपुरके बगलमे एकटा गाँव छै जानकी नगर। आओर जानकी नगर सबसँ बेसी प्रभावित एहि दुर्घटनामे रहलै, एहि दुआरे जे 6 गोटा एक सङ्गे एहिठामसँ निकलैत छलथि हेँ आओर ओहिमे सँ बहुत गोटा एखनो तक मिसिंग छथि। हालाँकि एकटा पार्थिव शरीर ओहिठामसँ जरूर एलैए आओर ओ दू दूटा सहोदर छलथि हेँ, जाहिमे सँ दोसर जीवन मृत्युके एखन लड़ाइ लड़ि रहल छथि। ओहिसँ इतर जे छै से एकटा आओर बच्चा अमित कुमार मण्डल जे मिसिंग छथि आओर पिताजी सहित एहिठामसँ 2-3 गोटा ओहिठाम छथिन बहनागा बाजार अर्थात बालासोरके जे जगहपर ओ घटनास्थल छै ताहि जगहपर छथिन। डी एन ए सैम्पल देलखिन हेँ। आओर सबसँ दुखदायी बात ई छै जे हमरा सब 2500 किलोमीटर, 3000 किलोमीटर, 4000 किलोमीटर जीवन यापन करैके लेल जाइ छी। घर परिवार केना चलतै तकरा खोजबीनमे, तकर 2 वक्तके रोटीके जोगाड़मे हमरा सब जे छै से जाइ छी। 18 सालके लड़का जे पहिल बेर जा रहल छलैए आओर यात्रा कते दुखदायी जे एहिठामसँ ट्रेन पकड़ि कऽ सियालदह गेनाइ या कलकत्ता गेनाइ, ओहिठाम 7-8 घण्टा रुकनाइ, फेर ओकरा बाद फेर ओहिठामसँ कोरोमण्डल एक्सप्रेस पकड़नाइ, फेर चेन्नई गेनाइ। आओर ई यात्रा पहिल यात्रा छलै जे आब पता नहि एखन की भऽ सकै छै। परिवार तऽ आश लगेने छै, मुदा जाहि तरहक स्थिति परिस्थिति छै से बड़ा भिरहगर छै। माय छथिन, कोनो सवाल तऽ नहि रहि जाइ छै पुछबाक, लेकिन तथापि सवाल केनाइ जरूरी छै, कियाकि बच्चाके तकनाइ जाहि रूपमे छै बहुत आवश्यक छै। पिता 10 दिनसँ ओहिठाम पेटकुनिया लदने छथिन, टाइमपर सँ टाइम देल जा रहल छै। कहिया निकलल रहए बच्चा एहिठामसँ? ऐसे 1 तारीखके निकललै। अच्छा, 1 के निकलल रहै। अहाँ कहलहुँ जे पहिल बेर जा रहल छलै? हँ, चेन्नई पहिने बेर गेल छलै, आरो दोसर ठाम गेल छलै, मगर पहिने बेर चेन्नई गेलियै। अच्छा, तऽ घरसँ निकलै कालमे किछु बातचीत भेल छल? की कहि कऽ निकलल छल? नहि, कथी कहि कऽ जैतै? सोझे कहलकै माय जाइ छी, बढ़िआँसँ रहिहे, से कहलकै, आर किछो नहि कहलकै। कलकत्ता पहुँचलाके बाद बात भेल रहै? तऽ हावड़ा नहि रही पहुँचल ने, तऽ ओहे बात भेलै, हावड़ाके बाद नहि बात भेलै। अच्छा, हावड़ामे अहाँसँ बात, हावड़ा पहुँचलाके बाद अहाँसँ बात भेल छलैए? हँ, ओहे कपड़ा उपड़ा लेलखिन ने, तऽ बौआके कनि मनि ढुआ दुआ रहै से छीन छोड़ि लेलकै। तऽ हमरा कहलकै माय ढुआ छीन लेलक से पाइ पठा दे, तऽ हम बौआके पाइ भाड़ा लए पठा देली। ओहेके बात भेल रहि गेली, ओहेसँ नहि भेलै बात। अच्छा, ककर पैसा छीन लेलकै? अमिते कुमारके। कतऽ, हावड़ामे? हँ, वएह हावड़ा कलकत्ता लग। देखियौ, आगाँ बातचीत करैसँ पूर्व जे छै से यातना कतेक झेलऽ पड़ै छै जे एहिठामसँ ऋण पैँच लऽ कऽ कलकत्ता पहुँचै छै आओर कलकत्तामे या तऽ पॉकेटमारी भऽ जाइ छै या पैसा केओ छीन लै छै, तखन मायके फोन करै छै जे हमर पैसा छीन लेलक हँ, हमरा किछु पैसा पठा दे। तऽ कतेक रुपैआ पठेने रहियै एहिठामसँ? 1000 रुपैआ पठेलियै, 1000 भाड़ो। मतलब की कहि सकै छी। देखियौ, कतेक वेदना छै। जँ हमरा सबके अपना राज्यमे अगर रोजगारके अवसर अगर भेटैत तऽ की लगैए हमसब 4000 किलोमीटर केओ एहि एहि स्वच्छ हवा पानिके छोड़ि कऽ केओ गोटा जेतै? तऽ कखन पता लागल जे ट्रेन एक्सीडेंट भेलै? बिहान भेलै पता लागल, 9-10 बजे ने। शुक्रके एक्सीडेंट भेलै आ शनिके पता लागल 10 बजे ने। तकरा बाद फेर एहिठामसँ केओ गोटा गेलखिन? हँ, गेलियै से 9 गोरा बुझा गेल रहै। पता लगलै नहि तऽ 9 गोरा गेल रहै, तऽ आरो भेटलै तऽ ओकरा जोरे चलि अयलै आ आरो रहि गेली, तऽ अभी तोरी देखते ही। एखन अहाँके पतिदेव ओहिठाम छथि कि आओर के के गोटा छै? जकरा सबके बौआ नहि हइ से सब हइ। एगो ओ मनोजके पप्पा हइ, एगो अमितके पप्पा हइ आ एगो ओ राम भरोसके चचा हइ। तऽ एहिठामसँ कए गोटा सङ्गे गेल छलैए? एहिसँ 9 गोरा गेल रहै। हम नहि चिन्हली के सब रहै आ नहि रहै से। अच्छा, मतलब अहाँ गाँवसँ 9 गोटा गेल छलैए, तऽ किछु गोटा वापसो एलैए? हँ, अयली आपस। आरो ओ अथी अयली ने मुर्दा, तऽ ओकरा जोरे अयलै आ आरो वही हइ। तऽ अमितके पप्पासँ बात होइए जे ओहिठाम केना ताकि रहल छथिन, की कोनो आस छै भेटबाक नहि भेटबाक, किछु बात होइए? पतिदेवसँ फोन तोन करै छथि ओहिठामसँ? कही नहि भेटी बोलू, सगरे ताकि लेली, कतहु नहि भेटी। नहि खाना दही, नहि पीना दही, नहि गाड़ी दही, कोनो व्यवस्था नहि हइ के, तऽ ओहे बैठल हइ। तऽ हुनकासँ खून तून लेलकनि हेँ जे बच्चाके जाँच जे करतै, डी एन ए जे मिलेतै, से खून तून लेलकनि? हँ, लेलकै, खून लेलकै। ओहे जाँच नहि तऽ अजुका टाइम छलै देने, आब फेर टाइम बढ़ा देलकै 10-12 दिनके। कथीके टाइम छलै अजुका? ओ खून जाँच लेलकै तऽ बोललै रिपोर्ट अजुका नाम छलै, बोललै निकलतै तऽ नहि निकललै। तऽ कुल मिला कऽ ई जे कहि रहल छथि, ओ जे जतेक 288 गोटाके जे मृत्युके बात छै, ओहिमे बहुत रास बॉडी मिसिंग छै आओर जे टोटल जे जे डेड बॉडी छै, ओहिमे से जे बिसरा प्रिजर्व कयल गेल हेतै, बिसराके जे सुरक्षित राखल गेल हेतै पोस्टमार्टमके बाद, तऽ ताहिमे क्रॉस मैच कयल जेतै D N A sample लऽ कऽ। पहिल तऽ ब्लडसँ होइ छै, ताहिके बाद केश, नह, बहुत तरीकासँ होइ छै, लेकिन सबसँ जे सहज तरीका छै ओ पिताके या परिवारके कोनो जे ब्लड रिलेशनमे, खास कऽ जेनरली पिता या माता, पिता अधिकतर, ओ ब्लड लऽ कऽ ओ बिसराके डी एन ए मैच कयल जाइ छै, तऽ तखन ई पता चलै छै। आब जानि सकै छियै जे पीड़ित परिवार लगातार जे छै से आश लगा रहल छथि जे कतहु ने कतहुसँ बेटा हमर भेट जाय, कोनो रूपमे भेट जाय, लेकिन बहुत मुश्किल छै, कारण जे आब बीती लोक सबसँ सुनि रहल छियै जे डेड बॉडीके जे परिस्थिति छै, जे स्थिति छै, जे कंडीशन छै, ताहिमे अपनो लोकके अपने पहचानि लेनाइ, चिन्ह लेनाइ बहुत मुश्किल छै। तऽ मतलब हुनका सबके कोनो व्यवस्था नहि जे कोनो व्यवस्था नहि। एहिसँ पहिले अमित कोन शहरमे रहै छलै, कतऽ काज करै छलै? एहिसँ पहिने गेलै पूना। कते दिन रहलै पूना? पूना नहि रहली, 9 महीना। पूनासँ न कमा खटा कऽ बर्तन नहेली, उएह कमाइ छलै। एगो एगो बेटा जेठका हइ, नहि कमाइ, गजेरी भंगेरी गाँजा भाँग पी, आ ओकरे कमाइ खाइ छलियै आ रहै छलियै। दूगो छोटे छोटे बच्चा हइ, उएह कमाइ छलै तऽ खाइ छलियै। अपने घरे खेती गृहस्थी, ओकरा नहि जनमे, ओकरा नहि बोन नहि जाइ हिकै। की व्यथा छै मायके जे एकटा बेटा जेठका गजेरी भंगेरी भऽ गेलै, जे कमाइ छलै से कमाइवला चलि गेलै। एहिठुनका राजनेता जाति पर, धर्म पर, इत्यादि इत्यादि पर वोट तऽ लऽ लै छै, कखनो अहाँके जातिक जहरके ओहि चाशनीमे जे छै से डुबा देत जे अहाँ मण्डल छी तऽ अहाँ ब्राह्मण छी, तऽ अहाँ राम छी, अहाँ पासवान छी, अहाँ हिन्दू छी, अहाँ मुसलमान छी। लेकिन ई बच्चा 11 दिनसँ मिसिंग छै। कि केओ गोटा, कोनो नेता, केओ गोटा आयल, कोनो अधिकारी एखन तक भेँट करै लए अहाँ सबके? यौ, अभी तऽ हमरा एक दिन भेँट भेलै आ एक दिन अयली तऽ नहि रही, चलि गेल रही जयनगर, हॉस्पिटलमे भर्ती रही, दबाइ बीरो करबऽ, तऽ नहि भेँट भेल। देखियौ, नेताके काज छै वोट लेनाइ, पार्टीके काज छै वोट लेनाइ, अपन कुर्सी बचेनाइ, चाहे केन्द्रीय स्तर पर होइ या राज्य स्तर पर होइ, सरकार बनेनाइ, सरकार चलेनाइ। लेकिन जखन केओ गरीब मरैत छै तऽ ओकरा सङ्गे नहि कोनो नेता ठाढ़ होइत छै, नहि कोनो सरकारी अधिकारी ठाढ़ होइ छै। जे ठाढ़ होइत छै ओ होइ छै समाज, चाहे सुखमे होइ वा दुखमे होइ। लेकिन हमरा सब एहि झूठके राजनीतिके चक्करमे कखनो ओकरा पक्षमे, कखनो ओकरा विपक्षमे, कखनो ओकरा लेल तऽ कखनो ओकरा लेल मरैत रहै छी, जान लेबा आओर जान देबा पर उतारू रहैत छी। लेकिन एकर वस्तु स्थिति तखन पता चलैत छै जे एकटा बच्चा जे ठीकसँ जवान नहि होइ छै तकरा कन्हापर पारिवारिक दायित्व जे छै से एतेक बढ़ि जाइ छै जे ओकरा कखनो पुणे काज करऽ पड़ै छै, तऽ एहिसँ नीक स्थितिमे हेबाक लेल परिवारके लऽ जेबाक लेल ओ पुणे छोड़ि कऽ फेर सोचै छै हम चेन्नई जाइ, आओर चेन्नईके ई पहिल यात्रा जे छै से स्थिति तऽ एहन छै जे अन्तिम यात्रा बुझना जा रहल छै। हालाँकि भगवती करथिन जे ओ कतहु कोनो रूपसँ सुरक्षित होइ, आओर जे माय कहि रहल छै जे एकमात्र सहारा छलै कमाइके, जकरा कमाइसँ हमर परिवार चलै छल, तऽ ओ आगू जे छै से निर्विघ्नतापूर्वक बरकरार रहै, जकर आस बहुत कम बुझना जा रहल छै। ओ एहिटा दुआरे जे लोकसभ आप बीती सुना रहल छथि, जकर जिनका जिनकर अपन परिजन गेलनि हेँ, किनको बेटा गेलनि हेँ, किनको जमाए गेलनि हेँ, ओ सब जे लाश ताकि कऽ आबि रहल छथिन या ओहिठुनका जे ढेर छै जे ओहिमे अपनाके जे ताकि रहल छथिन, खोजि रहल छथिन, ताहिके बादके स्थिति जे छै से बड़ा दुर्दान्त छै। जिला प्रशासन, रेलवेके D R M, G M, Bihar सरकार, हिनका सबसँ विशेष कऽ अनुरोध अइ जे खास कऽ जिनकर परिजन भेट गेलनि हुनका तऽ आब सन्तोष भेलनि जे चलू जे छलै से हमरा लग जाहि रूपेँ आयल, लेकिन ई सब जे नहि जीव रहल छथि नहि मरि रहल छथि, कमसँ कम तिनका लोकनिके बहुत आवश्यक छै एखन मदद केनाइ, चाहे ओ डी एन ए sample मैचिंगके रूपमे होइ या जेना होइ, हिनका सबके मदद हेबाक चाही। एहि गाँवसँ 6 गोटा हताहत छथि, मतलब एकटा लाश भेटलै, दोसर भाय हॉस्पिटलाइज छै, 4 गोटा आओर जे छै से मिसिंग छथि, आओर किछु गोटा घुरि कऽ सेहो अयलथि हेँ। हमरा सब कोशिश करैत छी जे हुनको लोकनिसँ बातचीत कऽ कऽ जे हकीकत छै तकरासँ परिचित कराबी। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।